विधायक चाचा जे कहै छथि कि जैसे बाहरी छथिन। विधायक चाचा सुन रहल शब्द के गौर करियौ। विधायक चाचा जे कहै छथिन कि बाहरी छथिन, बाहरी छथिन, तऽ विधायक चाचा के सम्मान दैत हम कहै छी कि विधायक चाचा के ज्ञान के बड कमी छै बुझाया। पांचटा पांडव कतौ देखलियै हार भेल या हुनकर? नहि, पांडव तऽ कौरव से जीतल रहे। बस विजय निश्चित छै हिनकर। हाँ। पांचों पांडव मिलल छै, पांडव जीतबे करतै। लोहट चीनी मिल के स्क्रैप बेच कऽ खा गेलहुँ, आब की लोहट के जमीन बेच लेबै? आब की जो लोहट के जमीन बेच लेबै? लालटेन धारी राज केलकै, सबटा मिथिलांचल के निगम बोर्ड से लऽ कऽ कारखाना तक बंद कऽ देलकै। एकर जवाबदेही लालटेन के शासन में भेटलै, किया तऽ लालटेन के शासन में बलात्कार, लूटकांड, गुंडागर्दी सब कुछ भेलै। अपन विधायक चाचा के गोर लगने छलियनि। अहाँ एकटा हम कार्यक्रम में सुनलहुँ जे अहाँ हुनका एनआर दिन गोर लगलियनि, तकर बाद नॉमिनेशन दिन गोर लगल, एकर लॉजिक की छै? संस्कार छै ने अपना सबके, संस्कार। कोनो बुराई हमरा नहि लगैया। आ हाँ। दोसर बात, चाचा से सेहो वोट लऽ लेबै नेम की बेर। अच्छा। ओहो बुझै छथिन कि कोनो काम नहि केलथिन। ई एतेक जे से बांटय चाहै छथिन, केनाहितो समाज बैठ जा आ हम 2000 4000 वोट से जे से जीत के जे से फेर ओतऽ पहुँच जाउ। लगातार अहाँके गली गली से हम देखाबैत रहै छी जे एकटा गुंज सुनाई दै छै। लगभग अहाँके बता दिअ जे हर क्षेत्र में अहाँके चुनावी यात्रा के बात चल रहल छै। एहि क्रम में अखन हमरा साथ, हम अखन गंगापुर में छी और गंगापुर में एहि साथ अखन आरएलएम के प्रत्याशी माधव आनंद जी, आरएलएम यानी कि एनडीए के प्रत्याशी माधव आनंद जी के महारैली हम देख लेलियनि। बता दी जे सैकड़ों मोटरसाइकिल के साथ हिनकर महारैली छनि और बहुत रास हिनकर जन समर्थक सब छनि। अब बात आबै छै जे वएह माधव आनंद के लोग कहै छनि जे परदेश दोसर जगह के बाहरी आदमी के एतऽ प्रत्याशी बनायल गेलै और वएह माधव आनंद जी के साथ अहाँके देख रहल छनि जे सैकड़ों मोटरसाइकिल के साथ रैली निकल रहल छै। एकटा अद्भुत बात लागि रहल छै। सर की कहबै, अहाँके बार बार विपक्षी दल और विपक्ष के आदमी सब कहि रहल छै जे अहाँ बाहरी छियै और एतेक जनसभा के लऽ कऽ साथ चलि रहल छै, ई केना? पहिली बात कि ई कोई रैली नहि छै, ई तऽ जनसंपर्क यात्रा छै। जनसंपर्क अगर यात्रा। रैली करऽ के होतै तऽ पूरा मधुबनी के मतदाता सब चलि अथिन। तऽ हाँ। ई तऽ जतऽ गेलहुँ ओहि के जे साथी सब छथिन, हिनकर सबके प्यार ई छै, स्थानीय ई छथिन। सब प्यार छै, प्यार के कारण सब हमरा हम्म। जरे रहै छथिन। हाँ। दोसर बात जे विधायक चाचा जे कहै छथि कि जैसे बाहरी छथिन। विधायक चाचा सुन रहल शब्द के गौर करियौ। विधायक चाचा हाँ। जे कहै छथिन कि बाहरी छथिन, बाहरी छथिन, तऽ विधायक चाचा के सम्मान दैत हम कहै छी कि विधायक चाचा के ज्ञान के बड कमी छै बुझाया। नहि पढ़लथिन है कि बासोपट्टी जैसे मधुबनी जिला में अबै छै, हाँ। मधुबनी जिला से बाहर के नहि होइ छै, हम्म। तऽ एही हमरा सबके बांटऽ के हमेशा कोशिश करै छथिन। ओ अपन बेटी या बेटा के बियाह मधुबनी शहरे में केलथिन है, दोसरो गाँव में केलथिन है, हाँ, दोसरो और बासोपट्टी मधुबनी जिला के हिस्सा छै। या तऽ हुनका ज्ञान के कमी छै या हुनकर बौखलाहट छै, बुझै छथिन कि जनता से हुनका आशीर्वाद नहि मिलतनि, ताहि कारण एहन तरह के अनर्गल बात करै छथि। जनता एतऽ के बहुत समझदार छै, एहि सब बात में एमकी बेर नहि आबऽ वाला छै। आ जब हुनका मधुबनी के जे है से ज्योग्राफिए नहि पता है कि कोन जगह कोन पार्ट जैसे मधुबनी में अबै छै, एहि तरह के बात करै छथि। जाहि रूप में हमरा जन समर्थन मिल रहल है, आशीर्वाद जे है से सबके मिल रहल है, सबके दिल में हम बसि रहल छी धीरे धीरे, तऽ निश्चित रूप से जब दिल में बसबै तऽ 11 तारीख के जैसे मत तऽ मिलबे करतै ने। अहाँ अपन विधायक चाचा के गोर लागै छलियै, अहाँ अपन विधायक चाचा के गोर लगने छलियनि। अहाँ एकटा हम कार्यक्रम में सुनलहुँ जे अहाँ हुनका एनआर दिन गोर लगलियनि, तकर बाद नॉमिनेशन दिन गोर लगल, एकर लॉजिक की छै? संस्कार छै ने अपना सबके, संस्कार अपना सबके संस्कार छै ने। कोई भी बड़ व्यक्ति चाहे राजनीतिक विचारधारा के लड़ाई भऽ सकैया, ठीक है, ओ नहि काम केलथिन, हुनका काम करबाक चाही, लेकिन हमरा से तऽ उम्र में नम्हर छथिन ने, हाँ। तऽ आइ से तऽ हम अहूँके कहलियै विधायक चाचा जी जे है, हाँ। तऽ चाचा जी के पैर छू लेलियै, तऽ ओहिमे कोन बुराई, कोनो बुराई हमरा नहि लगैया। आ हाँ। दोसर बात, चाचा से सेहो वोट लऽ लेबै नेमकी बेर। अच्छा। ओहो बुझै छथिन कि कोनो काम नहि केलथिन है, तऽ हाँ। एमकी बेर 11 यानी 9 के जे है से हमरा सबके प्रचार समाप्त भऽ जेतै, तऽ अहाँ मीडिया के सब भाई के बुलायब आ हुनका घर पे जेबै आ 5 बजे से पहिले हुनको आशीर्वाद जे है से लऽ के कहबै कि अहूँ देख मतदान सकै छियै जे माधव आनंद जी अहाँके एकटा बहुत पैघ बात कहि रहल छथिन जे एकटा पहिल शब्द कहलखिन विधायक चाचा, तऽ ई कतौ ने कतौ आत्मीय सम्मान और आत्मीय कही तऽ प्रेम और रिश्तेदारी फरिया रहल छै। दोसर बात इहो कहि रहल छथिन जे हम हुनका गोर लागै छियनि और एहि बेर ओहो बुझै छथिन जे हम काज नहि केलहुँ, ओ वोट देता अहाँके, ई निश्चित रूप से, विश्वास निश्चित विश्वास है, लेकिन हुनका पता छै काम नहि केलथिन। अगर काम केने रहितथिन तऽ 10 साल विधायक रहलथिन, मंत्री रहलथिन, विधान पार्षद रहलथिन, तऽ आइ मधुबनी के इएह स्थिति होइत यौ। मधुबनी के स्थिति देखै छियै की स्थिति छै, कनिक वर्षा होइ छै पूरा मधुबनी शहर जे है से डूबल रहै छै। अखनो बारिश के टिप टिप बूंदी पड़ि रहल यऽ, ताहिमे जनसंपर्क हुनका कोनो जे है से मतलबे नहि छै। तऽ समाज के बांटऽ चाहै छथिन, समाज के एतेक जे है से बांटऽ चाहै छथिन केनाहितो समाज बैठ जा आ हम 2000 4000 वोट से जे से जीत के जे से फेर ओतऽ पहुँच जाउ, तऽ ओहू प्रयास में अभियो लागल छथिन। लेकिन एमकी बेर के जनता, एतऽ के जनता मतदाता बहुत समझदार छथिन, जागि गेल छथिन, हुनका काम चाही, विकास चाही। और हम सब जे प्रधानमंत्री जी के हमेशा जे है से आदर्श पर चलै छियै कि सबका साथ सबका विकास, नहि जाति नहि पाति नहि धर्म नहि संप्रदाय, सब समाज के सभी वर्ग के जैसे लाभ मिलतन, एहि ला हमरा पूरा विश्वास है कि सब लोग आशीर्वाद देता और विधायक चाचा सेहो आशीर्वाद देता, क्योंकि हुनको बाल बच्चा के विकास चाही, हुनको परिवार के विकास चाही। उ तऽ नहि कऽ पेलथिन है, लेकिन हमरा पे जरूर भरोसा जता कऽ हमरा जैसे मतदान करता। वाह, हिनकर के समर्थक सब छथिन, हुनको सबसे 2-4 बेर पूछबाक चाही, कारण जे ई सब घूमै छथिन तऽ वोटो देथिन कि फेर ओहिना साथ लागि गेलखिन? की कहबै भैया? देखियौ, सबसँ पहिने आब जे वोट होइ छै से जाति के नाम पर नहि होइ छै, विकास के नाम पर होइ छै। तऽ मोदी जी के विकास, नीतीश जी के विकास घर घर में जानै छै सब। महिला सब खास कऽ 10,000 रुपया एखन भेटलैया। तऽ सब विकास के नाम पर एकदम से आइ 5टा पांडव मिलल छथिन। 5टा पांडव कतौ देखलियै हार भेलिया हुनकर? नहि, पांडव तऽ कौरव से जीतल रहे। बस, विजय निश्चित छै हिनकर। पांचो पांडव मिलल छै, पांडव जीतबे करतै। पांडव जीतते। निश्चित। मिथिला के स्वाभिमान छै, मिथिला के पहचान छै आ माधव आनंद जी के सम्मान छै। एहि बेर 60,000 वोट से लीड करऽ जा रहल छथि मधुबनी विधानसभा से। समीर महासेठ के अगर टक्कर लेबाक छनि तऽ कट्टर हिंदू सनातनी युवा से लथि और जनता के बीच में आबौत। जनता के बीच में एलखिन है। लोहट चीनी मिल के स्क्रैप बेच कऽ खा गेलहुँ, आब की लोहट के जमीन बेच लेबै? आब की जो लोहट के जमीन बेच लेबै? लालटेनधारी राज केलकै, सबटा मिथिलांचल के निगम बोर्ड से लऽ कऽ कारखाना तक बंद कऽ देलकै। एकर जवाबदेही लालटेन के शासन में भेटलै, किया तऽ लालटेन के शासन में बलात्कार, लूटकांड, गुंडागर्दी सब कुछ भेलै, लेकिन एनडीए के एक एक कार्यकर्ता जागि गेल छै। एहि बेर माधव आनंद जी के सिलेंडर छाप ईवीएम के 4 नंबर पर छै। ई मिथिला के पहचान छै। एहि बेर जे बटन दबेबै से 60,000 वोट से लीड करबै और मिथिला के हुंकार भरि देबै। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलांचल, भारत माता की जय। चलू, एक बार वीडियो के शेयर कऽ देबै और विशेष अपन विचार सेहो कमेंट बॉक्स में लिख देबै, कियाकि मतदान के समय छै। सरकार मतदाने से सरकार बदलै छै और मतदाने से अहाँके सरकार में जुनून आबै छै। तऽ विशेष अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम अहाँके साथ शक्ति। धन्यवाद। 2000।